बहुत चिचियाइ छथिन, गो हत्या बंद करो, गो हत्या बंद करो, गो हत्या बंद करो, क्योंकि मुस्लिम काट कर खाता है। मुस्लिम तब काट कर खाता है जब हिंदू उसे बेचता है। अगर हिंदू नहीं बेचेगा तो कोई मुस्लिम की हिम्मत नहीं है काट कर खाएगा। हिंदू कब बेचता है? जखन तक ओकरा दूध देलक, जखन तक ओ बच्चा देलक, तखन तक ओकरा खुट्टा पर रखलक, आ जखने बुझल जे ई आब बैस कऽ खाइया तऽ गाय तऽ दूर के बात छै, मायो के आश्रम में भेज दै छै। गाय बहुत दूर के बात छै, my के आश्रम में भेज दै छै, जे my जन्म देने छै, जे पाललकै पोसलकै, 24-25 साल के उम्र के केलकै, तखन 3 दिन के आयल छौड़ी के लेल कहै छै आहा हमर घरवाली सन के तऽ केओ छैहे, सबसँ नीक हमर पत्नी। ओ 3 दिन के प्यार तोरा दिखाई दै छौ, 6 महीना के प्यार तोरा दिखाई दै छै, लेकिन ई 24 साल के प्रेम तोरा नजर नहीं आबै छै, जे 24 साल हमरा केना पोसलक। ओ 4 गो बेटा के पोसि लै छै, 4 गो संतान के एगो my पोसि लै छै, लेकिन एगो my के पोसऽ के लेल ओ 4 गो संतान के पार नहीं लगै छै। बचपन के बात कहै छी, जब 4 गो जे my के संतान छै, ओ बच्चा कहलक माँ हमर है, हमरा तरफ मुँह कऽ कऽ घूमि कऽ सुतत, हमरा लग सुतत, तोरा लग नहीं सुतत, हमरा लग रहत। लेकिन वएह माँ जब वो बच्चा बड़का भऽ जाइ छै ने, तऽ कहै छै तोरा लग रहतो, हमरा लग नहीं रहत, हम नहीं रखबै। या फर्क छै। तऽ जे my के साथ एहन व्यवहार करैत होय, ओ गाय के साथ केहन व्यवहार?